बोरी कतऽ राखि देलियै। ई एकटा काज रहै तऽ ने माछ मंगबबै। आइ की करै छियै, सिलौटीके झाड़ पोछके रखै छियै, बेसी कऽ के सरसो आ लहसुन पीसबै। हँ, कतऽ जाइ छी? अखन कथीके मसाला पीसै छियै? तैयारी कऽ रहल छियै। तैयारी? हँ। कथीके तैयारी? कहलियै आइ जे हटिया जायब ने। हँ। तऽ माछ लऽ लेब 2 किलो। माछ खायके मोन भेलैए तऽ आनिए देबै तऽ की भऽ जेतै? माछ काल्हिए ने माछ आनि देने छलियौ, आइ परसू। ये तऽ परसू आनलियै तऽ काल्हिखन भोरे तऽ खैलियै यऽ। आँय, आइ आनबै, आइ 2 किलो आनबै तहन ने परसू तक चलतै फेरो। अच्छा, यानी तोरा डेली माछ चाही, बिना माछ के अन्न भीतर नहि घोटाइ छौ, सएह ने? ना। एकटा काज कर, ले, हम सुति रहै छियौ आ हमरा नोचि नोचि कऽ खो, खो हमरे ले नोचि नोचि। सड़ल ले, तोरा हम किया ले, खो हमरा। तोरा खाय के रहतियै तऽ कहिया खा गेली? खो ना, पेट भरि जेतौ। ए, माछ खुआबऽ के औकाते नहि छै आ कहै छी जे अपन शरीर दै छी खाय लए। खा ले ना, हमरा खेबै ने तऽ माछसँ बेसी स्वादिष्ट बुझेतौ। अहाँ है। माछ आनब कि नहि आनब से कहू। राजो महाराजा के घर में सब दिन माछ नहीं बनैत हेतै, 2 दिन 3 दिन पर। जकरा घर पर खर नहि छै से तऽ सब दिन खाइ छै। आ ई देखऽ गेलै राजा महाराजा नहि खाइ छै। गे छ खर जे छै घर पर का, छप्पर पर का, तकर छै, देखै छी, खाइए में सबटा जे उड़ा देबही तऽ काल्हि एला कथी रखबही? हैं, ई खा खा के जे सिलौट भेल जाइ छै आ डायबिटीज भऽ कमा जेतौ, कमा सबटा के बीमारी भऽ कमा जेतौ। कमा के रखतै ने तऽ मरतै तऽ चचरी पर नेने जतै। चचरी खाइले पर जाइ लऽ छै। चचरी पर लऽ खाइले जाइ। शरीर जाइ छै, एले लान दिअ। अच्छा, खाइले शरीर जाइ छै। चाहे भीख मांगि कऽ किया नहि आनू। हँ। गे भीख मांगि लीवर कऽ कहै छियै खराब आनै। भऽ जेतौ, बुझली अहींके ने? लीवर खराब है, हमर लीवर खराब है। अखन तऽ बच्चो तच्चो नहि भेलो हँ। लीवर जहिया जे हुआ कहतै, होबे करतै। हँ, लीवर खराब भऽ जेतौ ने आ बच्चा जे पेट में रहतौ तऽ हतऽ से हतऽ तक चीर देतौ डॉक्टर। ए, हतऽ से हतऽ चीर दै छै। जाउ माछ लऽ के आउ, हम किछु नहि जनै छी। एते प्रवचन नहि सुनाउ हमरा, से कहि दियौ। अच्छा, प्रवचन नहि सुनाउ। हरियर तरकारी हैं? मोन होत तऽ लेब आ नहि मोन होत तू जे प्रवचन सुनेबहक से हम मानी। लेकिन तोहर गुलाम। माछ नहि छू। घर वाला नहीं, मैं तो बीबी का गुलाम बन के रहूंगा। से कहै छी आँय? हम एकरा नहि आँय? नहि, इएह भेल ने कि हम जे कहब से मानू। अखन माछ ला कहै छी आ ई भऽ जायत तब कहबै कि खस्सीके मांस खायब, तकरा बाद कहबै अंडा आनि दिअ। माछ माने जाइए, हमरा माछ सब दिन मिलतै, सड़लो मिलतै, बसियो मिलतै, अरुआइलो मिलतै तऽ हम सब हँ, चाहे खा कऽ पेट झड़ै, मुँह चलै, कहियो देखलियै? अगुआरा पछुआरा सब जे 5-5 किलो एक बेर डायरेक्ट भऽ जाय, ओहिसँ नहि मतलब छौ। दवाइ तऽ हमरा ने करबऽ पड़त। अहाँ कहियो कहियो खाइ छी तऽ अहाँके नहि गाँठ चुलकत? हम तऽ सब दिन खाइ छी तऽ सब दिन हमरा खायके आदत यऽ, हमरा नहि किछु भऽ सकै छै। हमरा माछ चाही। गई, एहिसँ नीक छलौ कि बौगलामे जे जनम लैते। हमरा लगैए ओहि जनममे बौगले छलए जे उड़ै छै, भोरे भोरे जाकऽ पोखरि लग बैस रहै छै। हँ, आ टकटकी लगेने रहै छै आ जहाँ ने देखलक माछके, टप दम मारि लेलक। अहाँ कहऽ की चाहै छी, पहिने कहू। कहऽ ई चाहै छियौ जे सब दिन खायवला चीज माछ नहि छै। हरियर तरकारी खो, स्वास्थ्य कनि बढ़िआँ रहतौ, बुझली ने? हमरा लीवर स्वास्थ्य तोहर मे की भऽ मजबूत गेल? रहतौ। हमरा स्वास्थ्यमे की भऽ गेलै जे आ तोरा कथी हेतौ? तोरा कथी हेतौ? एकेटा कहलियौ, सुति रहल छलियौ, तू तऽ हमरो खेबही ने, चिबा जेबही ने आ जाकऽ हेग देबही, हँ, तऽ सभटा पचल रहतौ। हमरा माछ आनि देब कि नहि आनि देब से कहि दिअ। माछ तऽ नहि आनबो। हँ, तऽ नहि आनब तऽ- माछ बड़ करबू तऽ 7 दिनमे एक दिन। 7 दिन मरे जबै हम, 7 दिनमे खबै। तऽ मरि नहि जो, मरि नहि जो। एहन घरवालीके लऽ कऽ की करब? हैं, की करबै एहन घरवालीके लऽ कऽ जे डीह डाबर खाय पीबऽ गई? मातबर घरसँ आयल छै। हँ तऽ? राजा महाराजा घरसँ। हँ? खाय पियैमे तऽ सहीमे मात पर छिते। आदमी अपन औकाति देख लै छै कि हमर घरवलाके की औकाति अछि, घरवलाके कते कमाइ छै। तऽ एकर कहऽके मतलब अहाँके कि अहाँके औकात नहि यऽ माछ खुआबऽके? नहि। आँय? सब दिन लेकिन नहि। अहाँके खुआबऽ पड़त। चाहे जतऽ से आनि कऽ खिलाउ। जतऽ से आनि के दियौ। चोरी करी, डकैती करी, जतऽ से आनि के दियौ, लेकिन हम खायब। हमरा आइ मन हमर बनि गेल छै तऽ बनि गेल छै माछ खाइ। सिलौटी धो लेलियै। जाइ छी, सरसो धो के गोट राख लै छियै। हँ हँ बेसी कऽ के मिरचाइ हल्दी लहसुन पीस के मसाला रखै छी अहाँ लऽ के रस बेसी नहि देबै। हँ। हँ, रस कनि गढ़गर रहतै ने। ठीक। आ तुलसी फूल के चाउर जे छै ने, हँ, ओ कहऽ नहि पड़त। हँ। कऽ लेबै, अहाँ लऽ के आबू। आ बनत आधा जे छै ने, तरले मे लपा लप लपा लप देने जेबै। ये झोराइल मे खइयौ, तरन मे खइयौ, खायके तऽ हमरे छी। हँ हँ, अहीं तऽ खाइते छी, हम की खाइ छी? जाउ, लऽ के आबू। बड़ भाषण सुनलियै। ई मुँह जे छौ ने नीक, एहि मुँहके कनि कंट्रोलमे राख, नहि तऽ ई हाथ देखै छी ई आब तो माछ ला मारबे बुढ़बा हमरा तो? माछ ला मारबे? माछ खुआबे के औकात नहीं छौ त मारबे? कोदारि चलबैत चलबैत लोहार वाला हाथ भऽ गेल छै। मार मार, लेकिन माछ लाबे पड़तौ। एगो सिनेमा में कहै छै ने, ई हाथ नहीं हथौड़ा है। लागि जेतौ ने तऽ मुँह के नक्शा चेंज भऽ जेतौ, मुँह के नक्शा। खियाबऽ के औकात नहीं है तऽ का सुन। भात दालि तरकारी बना कऽ राख, बुझली ने? भात दालि तरकारी चक्का उल्टा देबै हम। जाइ, भात दालि तरकारी बना कऽ राख। कहि दै छियौ बुढ़बा, माछ आबऽके चाही। बुझियौ कि मसाला हम पीस लेलियै, पीस लेबै। एना नहि मानबै तू, एना नहि मानबै। बाप रे बाप रे बाप रे! सब दिन, सब दिन माछ, सब सब दिन माछ। मुँह मुँह फाड़ि दै छियौ। हँ, हम खायब सब दिन माछ। लाल माछ खायब। मार मार। कथी ला मारि खाइ छै गै? चोटो तऽ नहि लागै छै तू। हँ, एहि दुआरे कि बियाह कऽ के एला ने तऽ तते मलाई सब खियलियौ ने मलाई, हँ, जे बेंग भऽ गेल। हम किछु नहि जन छै, हमरा माछ आई चाही तऽ चाही। रोज एकरा घरमे झगड़े लड़ाइ। घरमे झगड़ा बेंग नहि रहै छै। ले काट काट, खोल खोल, हमर हाथे तरफ से शुरू कर। रोज रोज झगड़ा तोरा के केनाइ जरूरी रहे? रे, ककरो झगड़ा जे छै दोसर गोरे दै छै। हमरा घरमे जे छै ने, हमर जे सुपने खाइ आयल छथिन कनिया, हमर बुढ़ारीके घर के करे ना, अगना में जे करे छ, बगल आर के लोग के नींद होइ है? बिना मतलब के झगड़ा करै छै। सुतल छली, उठ के एली हन। बिना मतलब के झगड़ा करै छै। झगड़ा हम करै छियै? बिना मतलब के हम करै छियै? अखन मसाला पिसतै, कते बजै छै बुआरू? 2 बजै छै ने? मसाला पिसतै, अखन पिसै लए बैसल छलै। पुछलियै कथीके? तऽ माछ। माछ बनतौ घरमे? ए, परसुए माछ बनल छलै, बुझलियै? आ ताहिसँ 3 दिन बाद, पहिने 3 दिन पर आयल छलैए, गामेमे बिकै लए आयल छलै तऽ कीन देने छलियै। एकरा हर 3 दिन पर माछ चाही, गिनैत रहै छै। आ माछ भऽ गेलौ, खा लेतौ, आ 3 दिन जे मोन हेतै से ऋण कराइ देतौ। हँ, भात दालि चटनी बना लेतौ, भात दालि चोखा बना लेतौ। हँ, आ माछके टकटकी लगेने। एकटा बात कह बाबू, हम कोनो बड़ मातबर आदमी, बड़ जमींदार जे सब दिन 3 3 दिन पर माछ एकरा आनि कऽ देबै खाइ लए? काका, ई जरूरी है कि मतबरे आदमी खाए है? पाइ कतऽसँ एतै? कतऽसँ पाइ एतै से कह, ओहि हिसाब से कह कि मारे पीटे से होता। अरे, तऽ बुझतै नहि। कहै छै कि घर घरारी बिक जायत, ताहिसँ मतलब हमरा नहि अछि। हम ज्यादा जिद करे है ना तऽ आइ आनि दह, बुझला? आब आन दिन से ना, महीना में 2 दिन, 1 दिन नहीं। ये कही ना, कही ना बाबू, रे बाबू, हे तोरा प्यार पकड़, कही कनि तोहे समझा दे, समझा समझा। मतलब 2-3 दिन पर मछली खाना जरूरी है? मन भऽ जाइ छै खाय। मन भऽ जाए। गे, अखन मुँह कथी लए खोलबै छै? बड किछु हमरो मन होइ छै, बुझली ने? देखियौ, रोज रोज अगर खाए ना तो किडनी, लीवर, फेफड़ा सब खराब हो जाए, डॉक्टर पे लग जाए। नहीं नहीं रे बौआ, ये कर ये एकर प्लास्टिक के बना के आयल छै, डॉक्टर लगेने छै। हँ, भगवान अच्छा काका, ज्यादा जिद आइ अनबा दे, आइ आनि दह, बुझला? आ दोसर दिन से जे है ना। आ मुँह ज्यादा लोहा जिद नहि के करबै। बनेने छै, लोहा के। आब देख छौ मुँह कान केना दुन बनेने, आनि दह, बुझला? की होतै? हते टा मूड़ा वाला माछ आनि देबै, सार के पूरा मूड़ा मुँह में के घुसा लेतै। से तऽ खौकार ह। गिद्ध खौकी। गाँवो सबमे चर्चा खायब चल। ने तऽ की? एहिसँ बढ़िआँ गिद्ध में जन्म लैता ने तऽ मुर्दा सब मरल रहै छै ने, भोकै से भोकै। आ झगड़ा लड़ाई नहि करऽ झूठे ला, बुझला कि नहि? आनि दह। माछ खाय। जाओ, आनि देत। जाइ पीस छियौ। मसाला पीस, जा दह। पिसले बेसी का मिरचाइ दिए है जे लहरो मुँह। बेसी कऽ के माछ आनबै। 1-2 पीस आब हमरो देखियौ। दऽ दिअ, चलो।